माय बाप के झाड़ू मारू बोह के करू सेवा तऽ आइ काल्हि सेहा होइ छै तऽ तहू पर बुढ़बा बुढ़िया के गुजर करे पड़तै। बुढ़ी बुढ़ी। हाँ, की कहै छी? उठबी तब ने कहबो। कथी भेलौ? सुतऽ नहि दै छी, काम करे करे थाकि जाइ छी, सुतऽ नहि दै छी। की सब केली अखन तक में जे थाकि गेली? कनिया काम छै घर अंगना में, पुतहु के गलाबली से एकटा टहल के दुखे न दै छौ। कहाँ करे छौ गोटा टहल पुतहु? बड़ी सुंदर क्या के लाबली तऽ कहाँ करे छौ काम, हमरा करबै छी? की करबै, एगो बेटा एगो पुतोह, आइ काल्हि ओहिना सबके बेटा पुतोह करै छै। अगर ओकर बात में नहि रहबी तऽ इएह हेतौ, छोड़ा भंगठि जेतौ, कनिया के लेतौ, अलग भए जेतौ। आ बुढ़ारी में एक तऽ एक दूटा काम जोहो कए दै छौ आ सेहो कहै छी बेटा पुतोह तेहन पुतोह कए गेलौ। पुतोह करऽ गेलियै तऽ ओकर सकले ने देखबै, ओकरा भीतर में की छै हम देखलियै। तऽ तू खट, हम नहि खटबौ। आब हमरा बुते हेतै हाल रोजगार चूल्ही चौका करल? तब के करतौ? पुतोह जेने के करबी तेने ने तोरा काम करऽ पड़तौ, हम नहि करबौ। नहि नहि, मिला जुला कऽ काम कर, हमर तऽ इएह बात छै, मिल कऽ रह, तू काम कर, धियो पुता काम करतै। अपने जब बुद्धि अकिल एतै तऽ अपन काम अपने करतै। जाब हम तू जीत छी ताब ओ सब कहै जे माय बाबू तऽ छेबे करै। तऽ ई बात तऽ भए गेलै। कहलियौ धनतेरस आबै वाला छै, दिवाली धनतेरस हेतै, की सब लेबही अखन नहि कहबी, काल्हि धनतेरस बीत जेतै तब कभी बुढ़बा धनतेरस बीत गेलै, धनतेरस बीत गेलै, एना जेबही चमक ओना जेबही चमक, तखनी हम की करबै? अखनिये विचार की सब लेबही से कहबी तब ने किनबै। हम कथी कहब, बेटा पुतोह के पूछी ना की लेतौ। बेटा पुतोह तऽ लेबे करतै, लेकिन तू काल्हि कभी अपना बेटा पुतोह के कीन देलही, हमरा नहि कीन देलही। हम बूढ़ छी तऽ हम की ले, बेटा पुतोह के दही, लोग देखते समाज के लोग कहते सास ससुर कीन देलकै, हम की करबै? आइ काल्हि से होइ छै, पुतोह के देखलक टांग में काला नहि नहि, छाड़ा। हम नहि लेबै किछो, पुतोह के कीन दे, हमर पुतोह नीक लगतै देखै। बुढ़िया के छाती फटैत रहै छै, हम कहियो ना हमर पुतोह छम छम करै छै। तऽ काल्हि से एहन बात नहि कहिए। नहि कहबौ, नहि कहबौ, पुतोह के कीन दे, पुतोह नीक रहतै। किछो नहि लेबही? नहि, किछो नहि लेबौ, पुतोह के दही तऽ लोग कहतै गाम के लोग की पुतोह के देलकै, साउस के अपना नहि लेलकै, पुतोह के देलकै। तऽ बेस, तोरा पुतोहे के पार्टी लगै छै, कहै छै एकटा काम नहि करै छौ, तखनी बड़ नीक लगै छौ। अपने करतै, बुझि हेतै तऽ अपने काम तऽ ले बेस, ठीके छै। आब कनिया एतै तब ने पुछबै। हँ, तऽ कनिया के सोर करी, पूछी की लेतै। कनिया अने आबा ना, हर घड़ी मोबाइले देखबह कि बुढ़वा बुढ़िया के गप्पो सुनबह? आबा जल्दी, काम छै। कनिया कते मोबाइल देखै छै ने, थाह नहि छै। एल कनिया? हाँ, एलियै माँ। एल। धनतेरस छै आगूमे, की लेबह तऽ बौआके बाजार पठेबै। सब गोरा काड़ा पिन्है छै टांगमे, हमरो बना दे काड़ा। काड़ा लेबह आ काम करे बेरमे कहाँ करै छौ? बुढ़बा बुढ़िया खटै खटै मरि जाइ छै, कनिये महक काड़ा होइ छै। आ ओते पैसा के तऽ की सब ने कीन लेबह, कते साजा साड़ी ब्लाउज कते लेबहक, काड़ा नहि ले। बुढ़िया के कुछो कहै छै कीन देलक, नहि कीन दै छै, नहि देबो कुछो। कथी ले किछो कहि देली? कन्या ये नरछड़ा गेलै, आब भरि दिन सुतले रहते। जोहो दूगो काम करै छलै सेहो काम भंगठा देली। धनतेरसो में हर हर खटखट करऽ लगै छी। हैं, आब मुँह खतिये ओकरा साथे मरियह। ओ छोड़ा हरदम बहुए के पार्टी लेते एते, हरदम कतऽ छै नहि छै, कतौ से सुनैत हेतै तऽ चारिटा बात कहते। कनिया कहबे करते, गेलियै माय के कहलियै धनतेरस में काड़ा कीन देलक, से काड़ा नहि कीन देलकै, नरछड़ा देली। काम जो दूगो कर छलै सेहो ने करऽ देली। मर गा मरबी तऽ निकलत हम ना। की करबै, बना दही जो बेटा के कहियो बना देतौ। हमरा तऽ नहि छौ पैसा, तोरा छौ तऽ कहियो बेटा के बना देतौ। पैसा नहि छै, धनतेरस छै, कोनो जोगाड़ कए कऽ तऽ कम से कम नया वस्तु घर में लाबऽ पड़तै ने। तऽ जो ने आनि दियै, बेटा के कहियो लाबि देतौ, पुतहु के दियै, छमकतौ पुतहु। आइ काल्हि सबके पुतहु छमकै छै, तोरे टा नहि छमकतौ। हँ, तऽ जो आनि दियै, बेटा के कहियो लाबि देतौ, पैसा दियै तू आ लाबि देतौ, गेल रहे ने दिल्ली पंजाब कमाय ला, ते रुपया राखने छी ने। हाँ, बुढ़ारी में हम दिल्ली पंजाब जाइ छियै। तऽ धन कतऽ से सम्पत्ति- आनबी? खेत बेच के पैसा लाबी करा बनबै लए पुतोह के? छौड़ा ले हेतै ने पैसा, पूछबै पहिने। हाँ। बुआरो पैसा छौ, धनतेरस छियै, लोग नया वस्तु घर में कीन के आनै छै, ओहिसँ वृद्धि होइ छै, धन में वृद्धि हेतौ। की सब लेबही बाजार जो तऽ विचारबै। विचारे में तू कनिया संग कऽ देली खटखट। हम नहि करै छियै खट खट काम, जे नहि करै छै मोबाइल देखै छौ। आ हम क्या क्या के लोग में छिपा में के भात दै छियौ, तीमन दै छियौ, हमही गोर जाय देबो पुतोह के। आ एखन सभक पुतोह एहिना करै छै तऽ तोहर पुतोह केलको तऽ कोन जुलुम भए गेलै? तऽ आब बूढ़ो में सएह काम करबो। हाँ, जे दिन मरि जेबी ताहि दिन काम छूटि जेतै, अपन अपन सम्हारतै दुनूटा। हाँ तऽ जो तू बेटा या तू बना देबो पुतोह के, हमरा बस के बात नहि छौ, हमरा बुते नहि हेतौ। अच्छा, हम बौआ के हल्ला करै छियै। हाँ, जो सोर करी बेटा के हेतौ। नेनुआ, नेनुआ रौ, छौड़ा कतऽ गेलै नहि गेलै? कनिया एकदम ई की ने की बैस देलकै। कोन कनिया जाकऽ कोन मे सुति रहलै, की भेलै? नेनुआ कतऽ छै नहि छै? रौ नेनुआ! माय गे, की कह देली कनिया के? ओतऽ जाके पलंगी पे बैठ के कानै छै। माय छै तऽ माय जाके रह। कुछो से कुछो कहि देलक आ बस उ जाके ओतऽ कानै छै। आब एकोटा काम नहि कए तऽ भने अपन करैत रही असगरे, जेना बुझै छै। मतलब ओ दोसर के अथी छियै, दोसर हरा भजा के छै। ओ तोहर बेटी नहि छौ? ओकरा लोक पुतोह के लोक चुचकारि के काम करबै छै, हे ई लाबऽ, उ लाबऽ, ई लाबऽ, उ लाबऽ, आ तू ओकरा बस ढिबरिये दए दै छी। आ भैया घरमे बैठ के कानै छै। आब तोरा एकोटा काम नहि कए तऽ लिअ, काम करैत रहिह असगरे दुनू टा, मरैत रहिह। आ तब बूढ़मे कुछो भए जेबै तऽ मुखिया सरपंच के बैठेबही। आ तऽ ई तोहर बेटी नहि छियौ? अपन बेटी के बारे में एते सोचै छी आ ओ तोहर बेटी नहि छौ? कहाँ ने कहै छै अपन बेटी अपन बेटी, आ बस दोसर के बेटी गेल छै तऽ ओ अपन बेटी नहि छियै, भए गेलै ओ पराया। बौआ रे, हम किछो ने कनियाके कहलियौ। कहलियै कि कनिया कहलकै कड़ा बना दे माँ, तऽ हम कहलियै कि पैसा कौड़ीके अभाव छह, एखन नहि बनबह। गहने गुड़िया कोन चीज छियै भारी, बना देतऽ पैसा कौड़ी हेतै तऽ। एखन तऽ नहि छौ घरमे पैसा तऽ कथीके बनेबह? तऽ कहलियै बाबूके पूछऽ गे, बौआके पूछऽ गे। कहाँ किछो कहलियौ? तऽ ओहिना जाके ओ घरमे कानै छै अखन। ओकरे बात कान लगलू। तऽ अखनी एतबे भेलो आ कहीं बुढ़ारी मे एहिसँ ज्यादा कहतौ तब केना करबी? तब की करबी? माय बापके मारि कऽ फेंक देबी? मारि के फेंक देबी। एहने एहने माय बाप के अलग कए दै छै लोग इएह चलि पर। तऽ जएह विचार हेतौ सएह करे, तऽ हम की करबो? हम तऽ जे कहलियौ से केना कहबो, नहि कहलियौ। तऽ बढ़िया से मिला के राखबी तब ने हेतै। ओकरा पुतोहु छियौ तऽ बेटी जकाँ बना के राखबी तब ने हेतै। ओ तऽ तू समझ लै छी दोसरे के धन छियै, दोसरे के बेटी छियै, हमर पुतोहे ने छियै। से कहूँ भेलै यऽ? बेटी बना कऽ नहि राखने छै रे, तो तू रहै छी बाहरमे, ओकरा राखने रहै छै घरमे, अपने मे ने। तऽ हम बाहरमे भने रहै छियै, एहिसँ बेसी भए जेतौ तऽ भने कुटतो पकड़ि के एक दिना, तब बुझियै केना होइ छै। रौ, हमहूँ एते बैठल छियै। कनियाके तऽ कुछो कहबो नहि केलकौ आ कनिया नर छड़ा गेलै। आ तोहूँ ओना से एलही आ कनिया आब ओतऽ घोना करै छै तऽ बस तमसायल एलही आ माय पर एक सए बहि देलही। लेकिन ई सोचलिही जे हम कनि माइयो बाबू से बुझै छियै? आइ बियाह कए देलियै तऽ खाली कनिये कनिये हमरो के कहियो बियाह दान भेलै ने रौ? हाँ तऽ तोरो के ओहि जमाना में नहीं कुछो बुझैत रही, आब धिये पुते से सब बुझऽ लगै छै सब कुछ। ई दोसर जमाना चलि गेलै, कलयुग आयल छै। अरो दिन वएह छियै रौ, सब कुछ वएह छियै, देखले बात छै, तकरा कहै छी जमाना बदलि गेलै। अरे तू नहि बुझै छी, चुप। आब के धिया पुता के बड़ समझाबऽ पड़ै छै। बुझि छौ नहि? करऽ दे जहिना करतै तहिना, अपना उमर मे ओ जहिना करतै तहिना। मरि जेबै ने तऽ ओकरा जे मन छै से करतै। हाँ, हमरा तऽ कहि देली समझै लए, लेकिन छोट सन बात, कनिया की बजले नहि बजले, दुनू टा अपन बजि लेली, कनिया रुसि गेलै। जा मनबै लए आब। तऽ की हेतै? जेबै, गोर लागि लेबै, कहबै उठऽ कनिया, जवाने छै वएह। तऽ बेस ठीके छै। आब जे छै से धनतेरस जे छै तऽ बौआ रौ, धनतेरस छियै, की सब लेबही बाजार मे? लोक कहै छै धनतेरस मे नया वस्तु लाबै छै तऽ घर मे वृद्धि होइ छै। की सब लेबही? कनिया की लेतौ, तोहर माँ की लेतौ? लाबि कऽ देबही तब ने हेतै। हाँ, हम कुछो तुछो नहीं लेबे। कनिया के ओतऽ जाकर रुसा देली आ मुंह फुला देली आ ओतऽ घोना करे। आब तू हमरा पूछे छी कथी लेबही? हाँ रौ, मना लेबै कनिया के। तू लए के ने 100 रुपया के कड़ा बना देबै, लए के ने तू 100 रुपया के लए के ले रुपया जो बना दिए। रौ कनिया के कथी लए कहै रुसतै? माय तऽ ओहिना बजि देलकै, बाबू किछो बजलै? ओ तऽ कहलकै धनतेरस मे की की लेबही, हमरा कहलकै। मानि जाउ, की लेबै हम लाबि दै छी, बाबू से पैसा लेबै, आनि दै छी अहाँके। घरो में लाबऽ पड़तै, गिलास लिअ पड़तै, लोटा लिअ पड़तै, चम्मच लिअ पड़तै, कोनो न कोनो चीज तऽ लाबऽ पड़तै ने, धनतेरस छियै तऽ। हँ, जाइ ओकरा मनबै लए। तू सोर करी ने कनिया के, हम कहै छियै जो ने, तू सोर करी ने कनिया के, हम कहै छियै चल। सोर करै छै, ओतऽ जाके ओ पलंगड़ी पर पूरा घोना करै छै, पूरा लोर से नुआ आर भीज गेल छै अचरा। अरे तऽ हम पोछि देबै, लाग ने तू सोर कए कऽ, हम ने पोछबै लोर, तोरे कहै छियौ पोछै लए। अना जे हर हर खटी करै छै अंगना मे तऽ नीक लगैत रहै छै प्रति। ओना एकटा ओना रुसल छै, एकटा ओना रुसल छै, आ तोरा के आबि कऽ तऽ खेला करै छी। अरे बौआ, मान जो ने कनिया के कुछो नहीं कहलकै, नाराज भए गेलै, तू मने भी मान जेतै। बाजार जो, कनिया के संग कए ले, ओकरा पूछिए, जे लेतै ओकरा कीन दिहे। आ घरो के लेल एगो लोटा लए लिह, नहि हेतौ लोटा तऽ गिलास, आ नहि हेतौ तऽ एगो चम्मच लए लिह कम से कम। आ कनिया के जे हेतौ किना ले, पैसा ले। हँ, तऽ लाबऽ पैसा, देखै देखै छियै कहूँ पैसा से मानि जाय, देखै छियै। बुआ रौ, मानि जेतै, जो ने, मानि जेतै। पैसा से कहूँ बुझै मानि छियै जाय। ने, जो ने बाबू, मानबे करतै। गेलै बौआ के देलियै पैसा धनतेरस के सामान लाबै लए, कनिया के जर कए के गेलै, लोबे करतै सामान। और हँ, देखले केहन रे बेटा पुतहु, पुतहु खातिर बेटा तऽ आंगिल पीना छै आ माय बाप कोइ न। कते खुशियाल छै, कते बुद्धि छै, अपने टा से पोसलियै कोइ न, आ बहु लए कऽ कुदल घुरै छै। तऽ केना करबै? नहि कहैत रहै छै माय बाप के झाड़ू मारू, बहु के करू सेवा, तऽ आइ काल्हि सेहा होइ छै, तऽ तहू पर बुढ़बा बुढ़िया के गुजर करे पड़तै। छोड़ि दह, जहिना मन देतै तहिना करतै। बुढ़बा बुढ़िया कते दिन जीबै? तऽ वएह तऽ कथी लए खटखट करै छ? हम कथी लए करब? खुशिया बात लए रुसि रहै छै, गाल फुला कऽ ओहि कोन गेल, गाल फुला कऽ ओहि कोन गेल। अच्छा, जे मन हेतै से कीन के लाबतै अपन। हँ, लाबतै तऽ मन खुश रहतै। हँ, दुनू प्राणी अपन जहिना रहतै तहिना राख। नमस्कार, प्रणाम। ई धनतेरस के शुभकामना अहाँ सबके लेल देलहुँ हँ, कियाकि धनतेरस में कोनो न कोनो एगो वस्तु खरीद के लाबब और अगल बगल में साफ सफाई राखब। एहिसँ धनतेरस में धन के वृद्धि हेतै, दिन दोगुना राति चौगुना। ई संदेश के माध्यम से धनतेरस शुभकामना बितायब और कोनो न कोनो एगो वस्तु घर में खरीद के लाबब, एहिसँ लक्ष्मी के वास हेतै। अगर वीडियो अच्छा लगल है तऽ चैनल के सब्सक्राइब कऽ के लाइक जरूर कऽ देबै।